मैथिलीके समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार श्री अमरनाथ। श्री अमरनाथ जीके कए गोट रचना हम पटल परमे रखने छी आ आरो बहुत रचना हिनकर बाँकी अछि। प्रयास ई अछि जे हिनकर सब रचना जे छै से हम पटल परमे राखी। तऽ आइ हिनकर कथा संग्रह कब कबमे सँ एकटा रचना राखि रहल छी। रचनाके शीर्षक छियै सपना। तऽ बेस लेल जाउ ई रचना, रचनाके पश्चात अपन प्रतिक्रिया जरूर राखब। 2 साल भऽ गेल गाम गेना। सोचैत सोचैत सुरेश छटपटा उठलाह। ऑफिसक कतेको व्यक्ति कएक बेर गामसँ भऽ आयल, मुदा हमरा कतेको बेर प्रोग्राम बनेने हैब हम, लेकिन नहि भऽ सकल। मोटा बन्है छी, कपड़ा पहिरै छी, मुदा एहन मौकापर की ने की भऽ जाइ छै, प्रोग्राम कैंसिल भऽ जाइत अछि। 2 वर्ष भऽ गेल, 2 वर्षसँ कम नहि भेलै, 24 महीना। ओना बीचमे बाबू आयले छलाह दवाइ करबऽ, 1 महीना रहि कऽ चलि गेलाह। पत्नी सेहो भायके संग कऽ कऽ आयल छलीह। की कहाँ हमरा बारेमे गामके लोक उड़ा देने रहै, तकरे तहकीकातमे 3 महीना रहि कऽ चल गेली आ अपने राँचीमे 9:30सँ 5 बजबैत रहै छी। रविकेँ सिनेमा देखै छी, गजेटेड हॉलीडेमे ओढ़ना ओढ़ि कऽ सुतैत छी। एहिना करैत-करैत बूढ़ भऽ जेबै, बुझबो नहि करबै। टेबुलपर राखल ऐना उठा लेलनि। जा! कोन परहक चारिटा कान परहक चारिटा केश कान लग पाकल लगैए, लगैए कि पाकले जुलुम भऽ गेल। 27 बर्खमे राम रे राम। एखने कैंची लऽ कऽ काटि देबाक चाही। कैंची उठा कऽ ऐनामे मुँह देखैत केश काटऽ लगला। पाकल केश रहिए गेलनि, बदलामे कारी केश कटा गेलनि। छोड़ू, सैलूनमे कटा लेब। तखने गाम जा तखन गाम जेबै, जेबै कि नहि? नहि, नहि नहि, अवश्य जायब। अयबा काल हुनको संग कऽ लेबनि। जाय सएह। संग भऽ कऽ दुनू गोटे रहब। एखन धरि सन्तानो नहि भेल। कहिया हैत नहि जानि। गाम जेबै, जेबाक चाही। एहि दशमीक छुट्टीमे अवश्य जायब। 3 दिन ओहिना छुट्टी भेटत। 10-12 दिन आर छुट्टी लऽ लेब। 15 दिन रहि कऽ आबि जायब। एतेक दिनपर जायब तैयो सएह छुट्टी नहि बचैए। असलमे ततेक दुखित पड़ै छियै जे की छुट्टी बचत। अच्छा 15 दिन, मुदा जायब जेबे करब। एहिमे नहि तऽ कहिया जायब। दिन तका लेबाक चाही। एह फेर झंझट, तखन छुट्टी छुट्टी तखन दिने नहि। जखन दिन उचरत तखन छुट्टिए नहि। आब लिअ गाम चल जाउ। नहि नहि एतेक दिन परमे जायब, तहू पर सरसरायले कोना चल जाउ। इएह सब सोचैत सोचैत विदा भेला आ चनकाके ज्योतिषीसँ पतरा देखा सन्ध्या काल घुरला। दिनमे दिन तऽ भऽ गेल, आब 24 दिन रहल अछि, 25म दिन तऽ जेबे करब। छुट्टीके दरखास्त काल्हिए दऽ देबाक चाही, पहिनहिसँ छुट्टी सुरक्षित रहत। कागज कलम निकालि दरखास्त लिखऽ लगला। कथीमे लिखी, हिन्दीमे कि अंग्रेजीमे? अंग्रेजी लिखब। एक पंक्ति लिखलनि, कटलनि, फेर लिखलनि। जा एकर स्पेलिंग आइ नहि, ई हेबाक चाही। आइ की हेतै, छोड़ू झंझट, अनेरे ऑफिसर साहेबसँ बिगड़ब सुनब, हिन्दीमे लिखब। अरे हिन्दी राष्ट्रभाषा थिक, हमरा लोकनिक राष्ट्रभाषाक सम्मान नहि करब तऽ अंग्रेज करत? असलमे अंग्रेज चल गेल, मुदा अंग्रेजियत नहि गेल। चटपटमे हिन्दीमे दरखास्त लिखलनि। हँ, तऽ आब की करी? तऽ गाममे तऽ गाममे अयबाक सूचना दऽ देबाक चाही। नहि, नहि देबनि। एकाएक पहुँचब तऽ बेसी आनन्द हेतनि। नहि नहि, ई काज नहि। जाय आ ओ सभ तीर्थाटनमे चल गेल होथि तखन फक्क चिट्ठी लिखि कऽ लिखिए देबाक चाही। बैगमे सँ बैगमे सँ लिफाफ निकालि कऽ पत्र लिखलनि, पोस्ट ऑफिसमे जा कऽ खसा अयलाह। सुरेश बाबू उमंगसँ चल आयल रहथि। गाम जयबाक उमंगमे खने सोचैत जे गाम जायब तऽ माय सत्यनारायणके पूजा करौती, गाम भरिक दाइ माइ सब जुटती, टोप टहंकारसँ गीत उठतै, नाक कान डूबल लागे ग्राह से बचाओ। ओहि लय संग सुरेश बाबू सेहो गुनगुनाय लगलाह, एह फूल कक्का, नौकरी नहि भेटल रहए तऽ 3 दिनमे 3 बेर कऽ कहै जे सएह हौ, पढ़ियो लिख कऽ सएह। आ फेर वएह फूल कक्का मधु छलकाबैत पुछताह जे राँचीमे कतऽ डेरा रखने छह? 700 800सँ कम नहि भेटैत हेतौ। हमहूँ राँची जयबा लए छी, तोरे डेरापर रुकब। सएह लोक कोना बदलि जाइए। अमोला पाठक एक धूर जमीनक लेल मुकदमा केने छलाह। बड़का-बड़का फाइल लऽ कऽ मधुबनी जाइत छलाह। जखन बुझलनि जे इहो आब किछु भऽ गेल तऽ दोस्ती करऽ आयल। बाप रे, डीह नीलाम करबा पर तुलल छल। जायब तऽ आब कहत। एक दिन हमरो ओतऽ भोजन करियौ। नहि, किन्नहु नहि। नहि करबै। जनक मिसर, अवध नारायण, कृपाकर कतेको मोन पड़लनि। मोन पड़लनि हुनका सबहक बात आ मोन रहलनि गाम जयबाक प्रोग्राम। घुमि-घुमि कऽ राँचीमे अपन परिचित-अपरिचितकेँ कहि एलखिन जे गाम जा रहल छी। पानक दोकान लग ठाढ़ भऽ कऽ ऐनामे मुँह देखैत सतीशकेँ कहलथिन जे पचीसकेँ गाम जा रहल छी, कोनो समादो छह? चौकपर पत्रिका उनटबैत गणेश कहलथिन जे गाम जा रहल छी, दू वर्षपर गाम जा रहल छी। गाम जयबाक आनन्दमे विभोर भऽ गेल रहथि। मोन पड़लनि जे कनैलक गाछ, मोन पड़लै लतामक गाछ, भथल इनार, बँसबिट्टी आ ओ सभ, ई सभ। ईह, हमहूँ कम बदमाश रहियै, लतामक गाछपर सँ खसि कऽ टाँग तोड़बा लेने रही, छओ महीना धरि प्लास्टर रहल। एखनो किछु-किछु झखाइते चलै छी। आब तँ पाँचे दिन रहल, शनि कऽ विदे होयब। आब की, आब तँ डेरा पहुँचला, केबाड़ी खोललनि, चारिटा लिफाफा भेटलनि। वाह, जवाबो आबि गेल। केहन पत्र लिखने होयत कि की लिखने हेती? ओ लिखने हेती, ओहो सभ लिखने हेता। आह, कतेक उल्लास मचल हेतै। पलंगपर पड़ि कऽ पत्र सभ हाथमे लेलनि। पहिने कोन पत्र पढ़बाक चाही, पहिने हुनकर कि अनकर? हुनकर। बादमे चर-चर-चराक। ओह, लिफाफाक संग पत्रो फाटि गेल। धड़फड़ी भऽ जाइ छै। अच्छा, की करियौ, जोड़ि कऽ पढ़ि लेब। ई बाबूक पत्र थिक। चिरंजीवी बौआ, शुभाशीष, तोहर अयबाक सूचना समाचार सुनि अत्यन्त हर्ष भेल। तोहर माय दुखिताहि भऽ गेलखुन अछि। समयपर अबैत छह। दरभंगा लऽ जा कऽ नीक डाक्टरसँ देखा देबहुन। ब्लॉकक डाक्टर हमरा हमरो देखने छल। हाथपर पाइ नहि छल, दवाइ नहि करबा सकलहुँ। जाड़क कपड़ा फाटि गेल अछि, ओ नेने अबिहह। समयपर पानि नहि भेलै। अगहनक आब कोनो आशा नहि। हँ, एमहर गीता प्रेसक पोथी नहि भेटैत अछि। रामायण आ महाभारत अवश्य संग लऽ नेने अबिहह। सदाचार सार नामक एकटा पोथी सेहो चाही। ई सभ वस्तु नेनहि टा अबिहह, बिसरिहह नहि। विशेष भेट भेलापर इति तोहर बाबू। पुनश्च पूजाक सराइ चोरी भऽ गेल। पुरनका लोटा बेकार भऽ गेल अछि। सुनै छियै जे ओम्हर ई सभ वस्तु सस्त भेटैत छै। नेने अबिहह। दोसर पत्र फाड़ै छथि। ई ककर थिक? मायके थिकै। अपने तऽ लिखऽ नहि अबै छै, ककरोसँ लिखा कऽ भेजलक हँ। पढ़बाक चाही। चिरंजीवी बौआ, शुभाशीष, गाम कोना तोरा मोन पड़लह? कोना फुरलौ जे गामो जाय? अंग्रेजी तारीख तऽ हम नहि बुझै छियै, मुदा गंगेशसँ पुछलियै तऽ कहलक जे अगिला रविकेँ। होइए जे ओ रवि कहिया औतै? तोहर फूल ककाक बेटा गाम आयल रहथुन तऽ स्टीलक थारी बाटी नेने आयल रहथि, बड़ चमकै छलै, बड़ नीक लागै। तोहूँ नेने अबिहह हमरा ले। ओ बड़ तोँ बड़ सनेस अनैत छह। ओतेक खर्च नहि करिहह, हमरा लए पढ़िया साड़ी नेने अबिहह। बौआसिनी लए सेहो साड़ी अनिहह, छपुआ। किशोरक माय तोहर बड़ खोज करैत छथुन, हुनको लए किछु सनेसबारी अनिहह। इति तोरे माय। तेसर पत्र, ई ककर पत्र थिक? ई उमेशक होयत, छोटका भायक। एकरा बड़ा मांग रहैत छै। देखी, की लिखलक अछि। स्वस्ति श्री सुरेश भाइ, प्रणाम। आब अहाँ आबि रहल छी, मोन खुशी भऽ गेल। 3 महीना पहिने अहाँ 7 टाका पठेने रही से भेटल रहए। हँ, से भेटल रहए, फेर नहि भेटल। हमरा इसकुलमे किताब बदलि गेलै, एम्हर भेटितो नहि अछि। भेटबो करत तऽ कतऽसँ कीनब? लिस्ट पठा रहल छी, किताब कीनने आयब। बिसरब नहि। कपड़ा हमर सभटा फाटि गेल अछि। बाबूकेँ कहैत छियनि तऽ कहैत छथि जे ललका गमछा ओढ़ि कऽ जाउ। अहाँ आबऽ लागी तऽ कमसँ कम 2टा पेंट आ 2टा कमीज अवश्य हमरा लेने आयब। इति अहाँके उमेश। आब हँ हँ आब हँ हँ आब जकर प्रतीक्षा छल से पत्र होयत। घरमे टाँगल भगवानके फोटो सभकेँ प्रणाम कयलनि। पत्रकेँ आँखिमे सटयलनि, छातीसँ लगा कऽ मुँहसँ चुमलनि, पत्नीक छवि मोनमे अनलनि। तखन आस्ते-आस्ते कँपैत हाथसँ फाड़ऽ लगलाह। लिफाफ फाड़ि कऽ पत्रके नाम कयलनि। नीचाँमे धड़कैत आँखिसँ नाम देखऽ चाहलनि कि चिहुँकि उठलाह, धुत् तोरी कऽ, ई तऽ कैलू पाठकक पत्र थिक। नाश केलक, नाश भऽ गेलै। पत्र बिना पढ़ने फाड़ि दियै। फेर कने रुकि कऽ पढ़ऽ लगलाह, प्रिय सुरेश बौआ, आशीर्वाद। अहाँकेँ प्रायः मोन होयत, 2 साल पहिने इंटरव्यूमे जे गेल रही ताहिमे हमरासँ 100 रुपया पैंच लऽ कऽ गेल रही। ई बात हमरा बिसरा गेल छल। काल्हि ललका रजिस्टर उलटेलहुँ तऽ मोन पड़ल। सूद दर सूद जोड़ि कऽ 308 टाका 55 पाइ होइत अछि। सुनलहुँ अछि जे अहाँ गाम आबि रहल छी। हमरा पाइ हमर पाइ संग कऽ नेने आयब। ई धरि मोन राखब जे रेवेन्यू स्टाम्प पर दस्तखत कयने छी। आशा अछि कुशलपूर्वक होयब। इति कहि कैलू पाठक। बाप रे, जुलुम करैए। नर्क हेतै, नर्क हेतै एहि कैलू पाठकके। 100 के 300, एकक तीन भेटत तऽ तीन खण्डी कऽ देबै। सूद लेत? खून चूसत। एतबेमे पोस्टमैनके अबैत देखलखिन, एकटा लिफाफ दैत कहलकनि जे आपका एक पत्र रह गया था। पत्र दऽ कऽ चल जाइत रहल। उमेश ओकरा दिस संदेहक दृष्टिसँ देखैत बजलाह, चालबाज, बुदबुदेला, इएह सब एकर एकरा सभक धन्धा छी। केस पाकि गेलैए तैयो अभ्यास नहि छुटलैए। किएक एकटा पत्र रहि जेतै? किछु नहि, फाड़ि कऽ पढ़ि नेने हैत आ फेर साटि कऽ नेने आयल अछि लफंगा सब। अच्छा, जे केलक से केलक, पढ़बाक चाही पत्नीक पत्र, प्रेम भरल उद्गार। रोमांटिक मूडमे आबि कऽ कोनो फिल्मी गीत गुनगुनाबैत फाड़ि कऽ हाथमे लेलनि आ मसनद पर उठि कऽ पढ़ऽ लगलाह, प्रिय प्राणनाथ प्रणाम, रहि रहि कऽ अहाँक अहाँ मोन पड़ै छी। पत्र आयल, अहाँके अयबाक समाचार भेटल। हमरा कतेक खुशी भेल, कोना लिखू। रवि दिन धरि सड़क पर आँखि बिछौने रहब। सूतल रातिमे कनियो आवाज होइत छै तऽ हम चेहा कऽ उठैत छी। मुदा आब अहाँ बिना हमरा एसगरे नहि नीक लगैत अछि। कलकत्तासँ मालतीक स्वामी आयल रहथिन तऽ एकटा रेडियो नेने आयल रहथिन। कखनो-कखनो कऽ गीत सुनि कऽ मन विह्वल भऽ जाइत अछि। हे, आबऽ लागी तऽ एकटा रेडियो नेने आयब हमरा लए। हम स्वेटर बुनब सीखि रहल छी, ऊन नेने आयब। पढ़िया साड़ी पहिरैत-पहिरैत मन अगुता गेल। एकटा नीक फूलक डिजाइनवला साड़ी नेने आयब आ ओहने ब्लाउज सेहो। अच्छा बेस, अहाँ अबै छी, आशा लगेने छी। हमर प्रेम अहींक अहाँ स्वीकार करब। दूरेसँ पत्रकेँ सजा कऽ पठा रहल दूरेसँ पत्रकेँ सजा कऽ पठा रहल छी। इति अहींक फूल। एहि पत्रकेँ सुरेश 30 बेर पढ़लनि। गानि कऽ थोड़े पढ़लनि। कोनो बेर शुरूसँ पढ़थि, कोनो बेर अन्तमे, कोनो बेर टेढ़ कए कऽ, कोनो बेर उल्टा कए कऽ, कखनो आँखि मूनि कऽ पढ़थि, कखनो आँखि खोलथि। आँखि मुनैत तऽ एकटा संसार देखथिन, आँखि खोलैत तऽ किछु आर नहि। जखन स्थिर भेलाह तऽ स्थिरे नहि रहि भेलनि। आगाँके झक-झकके माँग सभटा आबऽ लगलनि सामने। दवाइ, पोथी, सराइ, कपड़ा, रेडियो, साया, साड़ी, ब्लाउज जे सभ जे जँ सभटा कीनऽ लागब तऽ हजारसँ अधिक टपि जेतै। कनियो सोचैत नहि छै ई सभ। ई पाँच सएके नौकरी से केना हेतै? छोड़ू, किछु नहि लऽ जेबै। नहि कोना लऽ जेबै? लऽ जेबै लऽ जेबै तऽ कतऽसँ लऽ जेबै? बैंकसँ अकाउंट समेत साफ कराके पाँचो सए बाहर कऽ लेलियै। एक सए मासूलमे खर्च भऽ जायत। गामोमे तऽ किछु खर्च हेबे करत। ई 300सँ की हो? ठक ठक ताबत ठक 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 खट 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 उठै छथि। उठि कऽ केबाड़ी खोलि खोलै छथि तऽ गणेशजी, अच्छा आउ बैसू। गणेशजी किराना स्टोर खोलने छथि। बजै छथि, बैसब नहि, हड़बड़ीमे छी। सुनलहुँ अछि जे अहाँ गाम जा रहल छी। हमर हिसाब साफ कऽ कऽ जायब। सुरेशक आँखि झलफलाय लगैत छनि। बजैत छथि जे एखन छोड़ि दिअ, गामसँ अयलापर साफ कऽ देब। देखू, ई लटारम हमरा पसिन्न नहि अछि। हम कड़ा लोक छी, पाइ मामलामे कड़ा लोक छी। पाइ पाइके एखने चुकता कऽ दिअ, नहि तऽ प्लीडर नोटिस देब। इएह पैंच उधारक कारणे मैथिल सभके दोकान नहि चलि पबैत छै। पाइ पचयबाक ई सभ तरीका थिकै। एहि बातपर सुरेश तिलमिलाइत उठैत छथि। बजैत छथि, कतेक भेल? कतेक होयत? गणेशजी पुर्जा बहार कऽ देखैत देखैत छथिन, इएह 300। खट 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 फेर केबाड़ी खोजैत छथि। ई के खुजै छै? ई के थिका? तिवारीजी, दवाइके विक्रेता। तिवारी सेहो कहै छथिन जे सुन रहे हैं कि आप गाँव जाने वाले हैं, 100 रुपैआ हो गया, देते जाइएगा। चाहवला, कपड़ावला, पानवला, धोबी सेहो हुलकी दऽ कऽ चलि जाइ छै। सुरेश किछु किछु रुपैआ सभके बाँटि रहल छथि। सभके गेलाके बाद रुपैआ गनै छथि तऽ मात्र 50। आब गाम कोना जेताह? गाम जेताह आ किछु सनेस नहि लऽ जेथिन से केना हेतनि? लगै छनि जेना कोनो बड़का टा जंजीर पएरमे बन्हा गेल छनि। छुट्टीके कैंसिल करेबाक हेतु दरखास्त लिखैत छथि। गाम सेहो पत्र लिखैत छथिन जे आवश्यक कारणवश गाम नहि आबि सकलहुँ। सोचैत छथि जे 1000 टाका हो तखने गाम जा सकब। मुदा से हो कोना? ई कमीशन मारब, ओतऽ लेब, एतऽ लेब, नहि लेब तऽ की करब? वर्ष पर वर्ष बीतल जाइत अछि, गाम नहि जा सकब। पड़ि रहैत छथि पड़ल-पड़ल। 1000 टाकाक सपना देखैत छथि, गाम देखैत छथि, राँची देखैत छथि। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना रखलहुँ हँ पटल परमे। केहन लागल ई रचना अपन प्रतिक्रियासँ अवगत करायब। अपना मित्र मण्डलीमे एकरा सबके जरूर शेयर करब। जनक रंजनी जगदम्बा कृपा अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।